दृश्य अछि धनुषा जिलाक मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिकाक अध्यक्ष जय कुमार यादवक कक्षक। जय कुमार यादव पत्रकार सबके केना डाँटि रहल छथि फेरसँ एक बेर सुनू। प्रमुखसँग एकचोटि सोधेर कार्यकक्षमा जानुपर्ने छ, कानुनमा छ। त्यो कानुनको कुरा म मात्रै भनेको छु, अरू कुरा म भनेको छैन। मेरो गाउँपालिका अध्यक्षको कार्यकक्षमा म नहुँदाखेरि मेरो एब्सेन्टमा कुनै पत्रकारले आएर मिडियाले फोटो खिच्न पाउँदैन, त्यो म मात्रै जानेको छु। त्यो तपाईँ त्यो म भन्नुभयो, कानुन सम्बद्ध कुरा तपाईँ गर्छु। तपाईँ त्यहाँ गेटमा पुलिस बसाउनु पर्छ मेरो तपाईँलाई। पुलिस छ, हुँदा हुँदै कहाँ कहाँ सोधिया छ? मेरो हामीलाई नगर कसले सोधिया हुँदा छ? हुँदै छ। हामीहरूलाई हामी कसैले सोधिया तपाईँ छैन? आउनु भएको छ, तपाईँको कार्यकक्षमा कसैले मलाई सोधिया छैन, तपाईँ किन आउनु भएको? तपाईँ जानु, तपाईँ तपाईँको गर्नु। कार्यकक्षमा कसैले सोधे? तपाईँलाई नगरपालिकाले घेरेको छ यहाँ। नगरपालिकाले उहाँलाई घेरेको छ, होइन। तपाईँलाई थाहा छैन। तपाईँ तपाईँको एउटा पत्रकार भएर यसो न- सुन्नु न, सुन्नु, सुन्नु न, तपाईँ तपाईँ जोडले नबोल्नु, यसो मलाई न- पनि बोल्न आउँछ, मलाई पनि बोल्न आउँछ। के तपाईँ गर्नु बोल्नु- तपाईँ त? म केही के गर्दिनँ। गर्नु तपाईँ मलाई कुट म पाउन तपाईँलाई म- तपाईँ मलाई- तपाईँले म तपाईँ मलाई कुट पाउन सक्नुहुन्छ। किन कुट पाउनु छु तर तपाईँलाई? तर एउटा कुरा, तपाईँको नगरपालिका घेराउ छ। मेरो न- यसमा सुन्नु कसलाई न, तपाईँ रोक्नुहुन्छ? मेरो नगरपालिका घेराउ नै छैन, तपाईँलाई थाहा छैन। यत्रो मान्छे छ, घेराउ छ, तपाईँलाई थाहा छ? के गर्नु? ओ कहि रहल छथि जे हम नहि रहब तऽ हमरा कार्यकक्षमे कोनो प्रकारसँ केओ फोटो नहि खींच सकैए, जखन हम आदेश देब तखने मात्रे खींच सकैत अछि। ई विवाद मात्र नहि, पत्रकार सबके धमका रहल समयमे हुनका आगुएमे हुनके लोकसब कान्तिपुर टीवीक पत्रकार अमरकान्त ठाकुरके पीट देलक। भले ई दृश्य कनिटाके छै, चूँकि पीटयवला दृश्य तऽ हुनका सब लग हेतै, पत्रकार सब ओतऽ तऽ कैमरा लऽ कऽ जाइत नहि अछि, लेकिन सामान्यतया एहि दृश्यसँ देखल जा सकैत छैक जे अमरकान्त जीके केना पीटल जा रहल अछि। समाचार संकलनक लेल दू तीन टा पत्रकार धनुषाक मुखियापट्टी मुसरनिया पहुँचल छल। ओहिठाम विभिन्न राजनीतिक दल सब आन्दोलन कऽ रहल छल, ओकर विरोधक कार्यक्रम सब छलै, तकर न्यूज लेलक आ प्रतिक्रिया लेबाक लेल पत्रकार सब गाउँपालिकाक अध्यक्ष जय कुमार यादव संग भेटऽ गेल छल। मुदा हुनका सबके कहाँ बुझल छलै पत्रकार सबके जे जिनकासँ भेटऽ जा रहल छी ओ तऽ पिटवाइ करता। एक बेर फेरसँ ई दृश्य देखू जे जय कुमार यादव जी के कार्यकर्ता सब हुनके आगूमे पीट रहल छी आ जय कुमार यादव जीके ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ि रहल छै। पत्रकार छै, ओकरा पास कोनो तेहन बन्दूक रहै नहि छै, कलम रहै छै, तऽ ओकरा तऽ पीटयमे सहज छै, तऽ पीट देबयके छै। पुनः दोबारा जे छै से कोनो पत्रकार मुखियापट्टी मुसरनियामे आयत नहि। प्रहरी प्रशासन सब हुनके लग छै, हुनका बुझल छै, तऽ लिअ आइ पीट देल जाय। ओहिठाम ई घटनाके बाद गाँवपालिकाक अध्यक्ष जीके बहुत आलोचना भऽ रहल छै। एकटा राजनीतिक कर्मी कहि रहल छथि। मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिका अध्यक्ष जे एतऽके पत्रकार सब पर जे हाथ पाइ केलकैया, अपने एकरा केना लै छी? अपने के एकर तानाशाही के विरुद्ध में हम सब गेल छलियै। ताहि के बाद में ई राष्ट्र के एगो परिचय ई देलकै कि ई सूचना के हक के तहत में जे आम समाज गेलियै, ओहिमे पत्रकार अपन अपन मोमेंटिंग करऽ गेलियै, मोनिटिंग करऽ गेलियै, ओकरा से पूछऽ गेलियै तऽ ओहि पत्रकार के साथ में जे है से दुर्व्यवहार कयल गेलै। एगो पत्रकार के औरी तोड़ि देल गेलियै, औरी में मानि लिअ जखम कयल गेलियै, हाथ पात कयल गेलियै। एहिके एहि रूपसँ लै छी कि एहि राज्यमे मानि लिअ एहि राज्यके प्रशासन जे है से अपनेके भ्रष्ट के पक्षमे से हम एहिसँ ई बुझि रहल छी जे पत्रकार छनि, मानि लिअ संचार क्षेत्रके देखैवलाके रक्षा नहि करऽ सकतै, एकर निसाफ नहि दऽ सकतै, तऽ पत्रकारिता क्षेत्रके रक्षा नहि भेलै, एहिके मतलब भ्रष्टके पक्षमे ई। मुखियापट्टी मसौनिया गाउँपालिकामे जे आइ पत्रकार सब पर जे दुर्व्यवहार भेलै, जे गाउँपालिका अध्यक्ष ओतऽके जे नगर प्रहरी सब जे पत्रकार सब पर हाथ पात केलकै, ओकरा अपने एगो एहि समुदायके व्यक्ति भेलाके नातासँ अपने की कहला चाहै छी? ई देखियौ, अगर एहन घटना भेलै जेकर प्रमाण सब आयल सामनेमे, स्वयं अपनेके एगो पत्रकार जी से संगे हाथ पात भेलै सेहो जानकारी करेलक। एहन अवस्था ई बहुत दुर्भाग्यपूर्ण अवस्था है कि शायद रावणो कालमे एना नहि होइ, रौजो कालमे एना नहि भेलै कि पत्रकार और एगो दूत से सेम होइ छै कि, और दूतके अतिथि आ देव सरह सम्मान कयल जाइ छै, तेहने पत्रकारोके सम्मानके भागी है। और जँ दुर्व्यवहार भेलै है तऽ बहुत घोर निंदनीय बात है। और एहिसँ चरित्रता पर पूरा विश्लेषण होइ छै कि हमर सबके गाँवपालिका अध्यक्ष केहन चरित्रके लोग छै। आ बार बार पुष्टि करके कभियो हमरा गाली गलौज कऽ के, कभियो मने अपने साथी समर्थकके सहयोग कयल व्यक्तिके गाली गलौज कऽ के, जेना अहाँके लपटोलीके अनिल यादव रहै जे भरल भोजमे मतारी बहिनके ओकरा गाड़ी पढ़लकै मारऽ जाय, हमरो गाली गलौज देले है। साथमे उनके पार्टी से जीतल, जब विकासके मुद्दा उठेलियै, जब नीति संगत बात खोजली कार्यपालिका बैठकमे, तऽ हमर कार्यपालिका बैठकके सूचना तक अवरुद्ध कऽ देलकै, सेवा सुविधा तक अवरुद्ध कऽ देलकै। जे हम जे कहै छी सेहे बजबै बैठकमे, तऽ तोरा बैठेके अनुमति हौ, तोरा सूचना मिलतौ, हम जे नहि कहबो बाजऽ लागी तऽ नहि बाज, आ बजबै तऽ सबकिछु अवरुद्ध भऽ जेतौ तोहर। ई एगो तानाशाही प्रवृत्ति है, रानाशाही प्रवृत्ति है, ओहू से अव्वल दर्जाके प्रवृत्ति है। और जनताके झुकियाके आइ लायल छलैए, जनता निमुखा जनता सब है, ताहिके आड़मे जे ई एगो दुर्भाग्यपूर्ण घटना घटलकै पत्रकारके ऊपर, से एकदम निंदनीय है और घोर भर्त्सना युक्त है। मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिकामे जे आइ सूचनाके हक प्रयोग कऽ कऽ जे पत्रकार सब जे गाउँपालिका अध्यक्ष के सूचना मांगाल छलखिन, हुनका पत्रकार ऊपर जे हाथापाई भेलैए अथवा दुर्व्यवहार भेलै, अपने एकरा केना लै छी? एहि शब्दके हम बहुत घोर भर्त्सना करि रहल छी। एकटा गाँवपालिका अध्यक्षके जे हइ कि ओहि चीजके जे हइ कि एकटा जे हइ कि पत्रकार जे हइ कि एकटा जे हइ कि गाँवके मतलब देश एकटा जे हइ कि स्वच्छ जे हइ कि एकटा पेशाके चीज हइ, ओहि जगहपर जे हइ कि ओकरा जे हइ कि ओ चीज बहुत गलत काज केलकैए कि कोनो भी चीज रहलै जे हइ कि यदि जे हइ कि सूचनाके हक हमसभ माँगि रहलियै, ओहि पृष्ठ बैठिके पत्रकारके भी बैठिके आ ओ कहितियो पत्रकार जी एना एना बात सब हइ, ठीक है हमरा सूचनाके हक तैयार नहि छै, आओर हम दोसर दिन देबै, ई घोर निंदनीय बात केलकै जे हइ कि। ओहिके लेल हमसभ नेकपा एमाले के एकटा पार्टी अध्यक्ष और मेयरके तरफसँ हुनका घोर भर्त्सना करि रहल छी सर। 5 वर्ष धरि हमरा केओ नहि हिला सकैत अछि। जनता हमरा वोट देने अछि, हमरा जे मोन लागत से करब। फेरसँ हम एक बेर दृश्य देखबै छी जखन पत्रकार सब पहुँचल रहथि मुखियापट्टी मुसरनिया गाउँपालिकाक अध्यक्ष जय कुमार यादव जीके कार्यकक्षमे, तऽ जय कुमार यादव जी आ पत्रकार बीच कोना संवाद भेल से फेरसँ एक बेर सुनी। प्रमुखसँग एकचोटि सोधेर कार्यकक्षमा जानुपर्ने छ, कानुनमा छ, त्यो कानुनको कुरा म मात्रै भनेको छु, अरू कुरा म भनेको छैन। मेरो गाउँपालिका अध्यक्षको कार्यकक्षमा म नहुँदाखेरि मेरो एब्सेन्टमा कुनै पत्रकारले आएर मिडियाले फोटो खिच्न पाउँदैन, त्यो म मात्रै जानेको छु। त्यो तपाईँ त्यो म कानुन सम्बद्ध कुरा तपाईँ गर्छु। तपाईँ त्यहाँ गेटमा पुलिस बसाउनु पर्छ। मेरो पुलिस छ, हुँदा हुँदै कहाँ कहाँ सोधिया छ? मेरो कसले सोधिया छ? हुँदा हुँदै छ। हामीहरूलाई कसले सोधिया तपाईँ छैन? आउनु भएको छ, तपाईँको कार्यकक्षमा कसले मलाई सोधिया छैन? तपाईँ किन आउनु भएको? तपाईँ जानु, तपाईँ तपाईँको कार्यकक्षमा कसैले सोधे? तपाईँलाई नगरपालिकाले घेरेको छ यहाँ। नगरपालिकाले उहाँलाई घेरेको छ, होइन। तपाईँलाई थाहा छैन। तपाईँ तपाईँको एउटा पत्रकार भएर यसो न- सुन्नु न, सुन्नु, सुन्नु न, तपाईँ जोडले न, यसो मलाई पनि न- बोल्न आउँछ, मलाई पनि बोल्न आउँछ। के तपाईँ गर्नु जोडले- तपाईँ त? म केही के गर्दिनँ। गर्नु तपाईँ मलाई कुट म पाउन तपाईँलाई म सक्नुहुन्छ। तपाईँ मलाई तपाईँले म तपाईँ मलाई कुट पाउन सक्नुहुन्छ। किन कुट पाउँछु तर तपाईँलाई? तर एउटा कुरा, तपाईँको नगरपालिका घेराउ छ, मेरो न- यसमा सुन्नु कसले न, तपाईँ रोक्नुहुन्छ? मेरो नगरपालिका घेराउ नै छैन, तपाईँलाई थाहा छैन। यत्रो मान्छे छ, घेराउ छ, तपाईँलाई थाहा छ।